अरे मन करे सीला उठ पर लोढ़ा से कुछ दी जवानी रजऊ। अरे ढोरबा के छै मच्छरदानी बड़ा नामी लगा के सुतल कर रजऊ। ए ढोरबा के छै मच्छरदानी बड़ा नामी सुतल कर हमर रजऊ। लै जाय जाओ मच्छरदानी दू जनिया एक जनिया। अरे जखने दुनू श्याम लगा कऽ सुतबै नहि अहाँके मच्छर काटत, नहि अहाँके डॉस काटत, नहि अहाँके जे माछी लागत। मच्छरदानी वाला। हाँ हाँ की कहै छी? एक बेड वाला मच्छरदानी छ कि दू बेड वाला? अरे एकटा बेड वाला लियौ, दूटा बेड वाला लियौ, चाहे धिया पुता के साथ में सुतबियौ आ चाहे श्याम बाबा अकेले सुतियौ। ये पहिले सब क्वालिटी के है का, बुझलियै? केना अहाँ फकरा पढ़ै छियै यौ? दू बेड वाला निकालू त। हाँ, दू निकालू। जन। एक बेर जे यहाँ लगा के सुति रहबै दुनू श्याम बाबा, भरि रात में एको बेर मच्छर नहीं तऽ अहाँ लागत। बात केहन केहन बजै बुझलियै? छै यौ? हाँ, निचैन से सुतल रहू। केना केना बोलै दुनू छै? श्याम बाबा खड़ा टालैत रहू। है जा, केना अहाँ बोलै छियै? देखियौ सूती है, टेर्निंग है, फोलिस्टर है, मोनिस्टर है, बुझलियै? सब कंपनी के है। ई निकालो त। ए निकालो ने। ई सब बुढ़वा बुढ़िया वाला है। आय आ दूर ई एगो ई निकालो ने। निकालियो ने ये। निकालबै कथी? देखियौ क्वालिटी सामने में रखल है, बुझलहुँ की नहीं? अच्छा ठीक है, तऽ निकालियो। क्वालिटी जे है अपने खाली देखियौ, देख कऽ मन अपने के गदगद भऽ जेतै आ हमरा से लऽ लियौ आ पैसा दऽ दियौ। अच्छा आइ पहिले देखबऽ, पहिले जे छै से एकर तकर बाद दाम खोलि गिरी दियौ जेतै ने। तब ने लेबऽ हो। अरे हम एलियै हन कथी लए ये? अहाँ सबके मच्छरदानी दिए ला नहीं एलियै हन जे यौ, गर्मी में ई वाला दुनू खोलियौ आदमी ने। मुंह खोलि कऽ सुतब। हँ, कनियो देखियौ, खोलो ने। खोलियो ने ये सब। आँय? हम ई सब खोलिया, अहाँ खोल के दियौ ने मच्छरदानी। देखियौ धोछिया के जा कलकै ता मोटा खोलाइए देलकै। हे हौ, एना गारि देबहो तऽ हमसब लेबो नहि करबऽ। जे पसंद हेतै, नीक लगतै से ने लेबै ये। केना बोलै छौ? आ से तऽ सही बात है। रे जे मर्दबा अपने के पसंद रहते ओकरे से ने हाँ ही ही करबै अहाँ। जे माय हमर से हे, सुनो तऽ ओहो एना ला चार उल्टा चुर के पुल्टा मार नहि मार बजियौ, रोड पर कहतै हम कि सब जब छियै। बाजार से मच्छरदानी आनि दै छै तऽ कहलियै कि हाँ। आइयो बेचै लए, तऽ कहलियै हम तोरे से लऽ लेबऽ आ तू केना बाजै छौ? देखियौ ये की भेल ये यौ? बात बात में गिढो बुझाए कैस के बन्हा गेलै, खुलबे नहीं करे है। खसुआ के तैयो वएह में से लू ना। अच्छा अहाँ एकरा खोलियो ने, खुलबे ने करतै। दूर धोछिया की कहै छी अहाँ ये? ई लियौ मच्छरदानी। अच्छा आ ई नहि हमरा ई पसंद भेलै छै, ई हरियरका, ई भेलै ललका, ई भेलै आसमानी, ए, नीला चमकीला, बुझलियै? जे अहाँके मन होत से यहाँ लगा कऽ देखू सुतू। कनी। देखियौ, देख लियौ। ई नहि सुंदर लागल, दोसर देखियौ ने। ई लइयो तऽ यौ। बढ़िआँ हमरा जे कलर छै हमरा मे देबै यौ। बच्चो के ई बड नीक लगै छै लोक। रे श्याम बौ, आ ओहिमे तीनटा बच्चा सेहो घुसिया सकै छै, 5 बापते सुति सकै छै पलंग पर, बुझलियै? दाइ। लम्बा चौड़ा है। हम तऽ मांगै छै जे देखै लए पहिले कलर पसंद करबै, दाम पसंद होतै तब ने लेबऽ हो। हँ यौ, कनी से बड़ा सुतै तऽ बच्चा सुतै निकालि कऽ केना देखैयौ सखियाल ने। छै कते की लंबा चौड़ा है कि 3 फीट दूरी दुनू से वो बना के रहबै तैयो छोट नहीं ई होतै। निकाल ने ई। हाँ। किया गप निकालू। बजै छियै? केना नहीं बजबै ये? जे क्वालिटी है से हम केना नहीं कहबै अपने आब के? एकर दाम आँय? को होता? करके ल लया तमारे बेकल तमा आ स्या संगे खीर खेली भैरिया तमा। केहन जे केहन गाना मन गाबै अहाँके स्या से नहीं होल होत से मन अहाँके हम पूरा कऽ सकै छी। हाय, केहन हाँ। गाना अहाँ केहन बजै छियै यौ? दूर जाउ। हम भेलियै रसिलवा आशिक, बुझलहुँ की नहि? अहिना जे है छौरी मौगी सबसे हाँ हाँ रे ही ही रे केलहुँ तब जाके मच्छरदानी बिक जाइ। अहाँ तऽ बड़ खेलरा हेबै यौ, जा केना हाथी करै छै। हमरा तऽ बुझाइ पड़ैया ससुरारि मे जाइत हेबै तऽ अपना सारि सरोज सबके तऽ आइये। नचा दैत कहियौ ने। हेबै। अहाँके बियाह भेल है कि नहि? यौ तऽ बियाह नहि भेल छै। देखै नहि छियै। देखै नहि छै से। मर्दाबा मानै है? हाँ यौ, किया नहि मानते, माने है। बाप रे, हमरा सन के मर्दाबा जे है अहाँके नहि भेटत। कतनो यहाँ दिया बारि कऽ खोजि लियौ लेकिन नहि भेटे वाला। आइ जाउ तऽ अहाँ अपने घरवाली के लेल छियै नहि कि दूसरो के लेल छी? हाय, एकर दाम कोन है? ए, दऽ दियौ ने, 350 रुपया दऽ दियौ ने। ये मैं, केतना 150 दाम में कहै छै यौ? 150 में सब जगह मिलै छै। आ है तू बताइ छियै पिछला टोला में हम 400 रुपया में देलियै हन। तऽ आय कहै आ नहि यहाँ छै। से 50 रुपया लेस में लऽ रहली हन। तऽ अहाँके अमला अर्थ तऽ चल बुझाइया 200 में देबहो। 200 में नहीं देबै। नहीं देबो तऽ छोड़ दियौ, ये हमरा नहीं पसंद ये, छोड़ू नहीं छोड़ देब, चलो हम जाइ छी अपने पेठिया पर। ये ये हाँ की? रुको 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 रुको। बोलू। तमसा किया गेलियै आँय? नहीं ते तो दाम बुझियौ कि अहाँके दोकान भेलै, बुझलहुँ कि नहि? जहिना अपना सैके संपत्ति तहिना हमर संपत्ति देखियौ अहाँके भेलै। अगर 200 लगबै छियै तऽ एगो हमर दियादनी लेतै, एगो हम लेबै, 400 रुपैआ देबो दो तोरा। देब। चलू हटाउ, कोन जरूरी है, लिअ लिअ लिउ। पहिला बौनी है तें दुआरे अपने के दऽ देलहुँ। ठीक छै। भऽ गेलै ने? ले। देखिए कएटा बिक गेलै, 1 2 जा। की अरे भेलियौ? बा, अरे 7 गो 8 गो पीस छलै तऽ 2 गो 2 4 भेलै, 2 गो 2 4 गो भेलै आ 4 गो पीस कतऽ गेलै? है हमरा तऽ दिमाग से खराब पूछै भेल छै, छ हमरा तोरा नहि हो? पता। आँय, दुनू दियादनी के एको गो हाथ में छेबे हाथ में करे रखले छौ। और कतऽ की भेल से हमे जानै छियै। है बता छियै हम आइए के धंधा केनहार छी, कते गाँव में घुमलहुँ, कतऽ रंग गेलहुँ आ तकर बाद 10 बेर बनै छै मोटा, 10 बेर गे गिनती दाइ कऽ गे कऽ दाइ फेर हेबे बनै ले छै। ए हो ने हमर घर वाला अइले हन ने कोइ टोला मोहल्ला के लेल, हम दुनू दियादनी एतै के एतै खड़ा छियै। रे आइ एतऽ पर थकियाल रहै अहाँके 8 गो मच्छरदानी रहै, बुझलियै कि नहि? 1 पहली 2 बार नहीं ले लिया हम सब, 3 बुझलिए कि नहीं? 4 आ 2 गो रहै आ नहीं, हम 6टा। नहीं लेलियै, चलू ये चलू ओना नहीं कर देबै। है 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 बेला दिया गए है मुँह से मार के बात करो तऽ बहुत खराब बात भऽ जेतौ। तेसरा गाहक तऽ एलै नहि तऽ मच्छरदानी के लऽ गेलै? आँय तो कहलिया तोरा जे गिनती में भूल भऽ गेल तऽ घर से जे चलल हबो ने साइकिल पर लादने हबो हाँ। तखनी तोरा बान्हे में भूल भऽ गेल हतौ, हाँ। सब मच्छरदानी घरे पर छूटल ओ हतौ। तऽ हमरा उर्दू आ फारसी सिखाबै छै गे बेला जिया। जा, जा, आँय? मच्छरदानी वाला। आँय? भाग, भाग, भाग। ओ मच्छरदानी वाला है। आँय, की है की है? केना दै छौ मच्छरदानी? मच्छरदानी नहीं बिक्री के है। किया? आँय? ई सैया दही बेचबा दही हे? हमर जे सामान के लऽ कऽ आँय कहाँ घूम के लगे कहाँ तोरा ए, लेला? मुँह सम्हारि के बात करो ना तऽ बहुत खराब होत। हमरा औसार पर आबि कऽ तू हमरे गाड़ी आबो हमरा अब गेट जाओ पर नहीं आबि कऽ। हम सब सामान ला जाओ साइकिल ओतऽ से उठा। घर अरे के सामने जखनी में अहाँ आबि से हम गप करै छली अहाँ के पुतहु जे है झट पुतहु दे दौड़ै कऽ। छियै। दिया- भाग, भाग, दियादनी छियै हम। आँय, मच्छरदानी बहुत बेचला कि खराब झगड़ा बात। करे? ए, सुनियौ ए, तऽ। चुपचाप रह। आइयो देखियो हम दुनू दियादनी चोरनी हे हमरा खबर का हे हे गेटो आर खोल दे, सोना नहीं खुले है। केहन कहाँ जे छै से तऽ पेरे से हमरा घर केहन पर जाइयो। कहाँ? आँय? हमरा यहाँ बात में लगा देला आ ई मंगी सुनते घर में घुसल छल, हमरा बुझाइ इएह रखने होत। आइयो रखबै। हमरा एहन घर दुआर आँय जकरा 3 मंजिला कोठा के घर रहते आ एहन जे छै से गेट रहते से हम चोरनी नजर आबै ये छी। बात नहीं बुझियौ, आइ काल्हि के लोग रुपैया पैसा वाला एक नंबर के छुधर हो जाओ, जाइ छै। जाओ, हे, हम सब हे, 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 सुन, हे, हे, हे। देखै छी गदा गदा। हट हटू नहीं ये। ई हम तऽ नुका के धो देम जे कहीं देख नहीं ले। अनबारी में ताला बंद कऽ देलियै। ताला नहीं हम बंद केने अलमारी में, लेकिन धो देम। खोजि कऽ लऽ अयतै तऽ सबटा इज्जत माटि में मिल जेतै। हमरा तऽ हे किछु नहि कथी मच्छरदानी वाला ते देखियौ काय तऽ बेला जिया के गे बेला जिया गे ला शरम नहि होइयौ गे, से वाला हो मच्छरदानी वाला से हो गे इयरबा हो कि भतरबा हो? देख तऽ कि चारि चारि गो मच्छरदानी के पजिया के रखने छल। हे मच्छरदानी वाला। आँय? हे के बेरा हो? हट चुप चुप चुप, की बाजब या की बाजब अहाँ? ककरा बेचारी पे हाथ चिल्लाइ छियै? चारि टा मच्छरदानी चोरा लेन छल। चोरा लेन छी छल? धोतिया ये इयरबा के हौ भतरबा के हौ सैया दही बेटवा दही गे अरे भौजी। धोतिया निमझनिया गारि किया दै छै यौ? एना गारि नहि दियौ। छा का कोठा धरो खा वाली आँय? सुनू ने यौ। आ छिच्छा होइए हन चोरनी आ ढोरनी वाला। यौ मच्छरदानी वाला कते बजने छी? कहलहुँ कि नहि गारि दियौ हम सरसल, ई हमर जे देवर लगतै से ई चुगला छै, सौंसे गाँव जे ढिढोरा पीट देतै। किया नहि कहतै? हे, आँय? तऽ भौजी अहाँ एहने कर्म करै छी हे, बेचारा के मच्छरदानी चोरा के राखि लेलियै। हाय चोरलियै छला नहि देखे ला लगले ना पहला तऽ भूल गेलियै घर में। हे कनि अहाँ चुप रहू, अहाँके सास बाप चोरनी रे राखि बाप। लेलियै। बाजू जे सब ई तऽ साफे गला कटी करे वाली मौगी आ सब है। तू कतऽ आके फँसि गेला चोरनी के घर पर? हैं? की कहै छी यौ कक्का? आँय हम तऽ कहलियै अपन आदमी है तें दुआरे, आ से देखियौ तऽ हे एकर चाइले चुद्दर वाला महल में रहै है आ देखियौ तऽ छिच्छा केहन है। जा बेचगन केना दै छौ? खुद रहिया कहीं के 250 के एकटा दै छियै। 200 के देबहक? आँय 200 के? अरे सर नहीं ना 200 नहीं देबा। ठीक है जा। ठीक है जा। देखियौ तऽ देखलियै सब्सक्राइबर बाबू केहन केहन छिछा बिछा के लोक सब आइ काल्हि के युग में है। हम्म? घर है कोठा झरोखा वाला, लेकिन चाय लेके छुधरे वाला रखने है। आय एहन होय क्या चाही? गरीब आदमी के मच्छरदानी चोरा लेलकै। हाय, हमरा फेरो जे है चार चोरी के बहू हमरा मारी अगर पैसा के हिसाब नहीं दीतियै तऽ।